नमस्कार। अपने सबके एकटा साँझके मंत्र दै छी। साँझ ओहि दिन तिला संक्रांति दिन पूजाइए, गौर एक दिन पहिले बनैए आ साँझ तिले संक्रांतिके दिन पूजाइए। साँझमे पहिल साँझमे तऽ साँझ पूजाइए पूरब आ उत्तर। तऽ पूरबके मंत्र दै छी से सुनू। संझे संझे महासंझे ई संझे की है, ई संझे जायके दी जायके देने की है, सात जन्म एहि बात बढ़े सोहाग बढ़े भाग बढ़े जन्मो जन्म सोहाग रही नमस्ते नमस्ते। उत्तर के मंत्र अइ उत्तरायण छी दक्षिणायन छी लक छी थक छी, ई संझे की है, ई संझे जायके दी जायके देने की है, भाग बढ़े सोहाग बढ़े सात सात जन्म तक एहि बात रही सोहाग बढ़े भाग बढ़े नमस्ते नमस्ते। ई साँझक मंत्र छलऽ। साँझके मंत्र अपने सबके नीक लागत तऽ हमरा जरूर कहबै। आ साँझ पूजाइए एकटा पियरसँ आ एकटा उजरसँ, दुनूसँ साँझ पूजाइए। लेकिन जाहि दिन निस्तार होइए ताहि दिन खाली बेलपत्रसँ पूजाइए, ठाँव चौका कऽ कऽ बेलपत्रसँ पूजाइए, गौरीके पूजा होइए। साँझके मंत्र इएह छलऽ। अपने सबके नीक लागत सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै यौ, सब्सक्राइब जरूर करबै आ हमरा कहबै जरूर। जय मिथिला जय भोला बाबा।